करबै तऽ प्रेम नहि हेतै तऽ विकासके रास्तापर अहाँ सब नहि चलै छै। विकाससँ पहिने एकटा चीज चाही, जे चाही प्रेम। एकटा भाय दोसर भायके दुश्मन बनल छै, तखन हम अहाँ मिथिलाके विकास कोना करबै? नमस्कार, प्रणाम, गोर लगै छी। हम शिवम कुमार चौधरी, एखन अहाँ सब देख रहल छी जागू मैथिल। मिथिलाके विकासके उद्देश्यक सङ्ग बहुतो आदमी लगातार सब क्षेत्रमे सब दिशासँ अग्रसित छथि। सबके बीच एखन पाहुन छथि, हिनका सब सङ्ग हमसब बातचीत करब, ई की उद्देश्यके सङ्ग मिथिलाके विकास केना हेतै ताहि परमे ई काज कऽ रहल छथि की केना, एहि सबटा चीज परमे हमसब एखन बातचीत करै छी, हिनका सङ्ग परिचय पात्र करै छी आओर की हिनकर लक्ष्य छनि आओर की समाजसँ ई कई प्रकारके जे छै से एकटा सहयोग चाहै छथिन। एहि सभटा चीज परमे, सभटा विषय परमे हिनका संग हमसभ बातचीत करब। बहुत बहुत स्वागत है अहाँके। धन्यवाद। कि अहाँ जे सोचके संग, जे विचारके संग अहाँ मानि लिअ आगू आबि रहल छियै, चाहि रहल छियै जे मिथिलाके एहि प्रकारसँ विकास होइ, की अहाँके सोच यऽ आओर की उद्देश्यके संग अहाँ जे छै से आगू आबि रहल छी? हमर नाम राम पदारथ झा भेलै। हम अपना मिथिलाके विकासके उद्देश्य ही माँ जानकी भवनके स्थापना केलियनि आओर हम मिथिलासँ इएह चाहै छियनि, सादर नमन करै छियनि जे सभ आदमी सहयोग दऽ कऽ मिथिलामे विकास केना हेतै, प्रेम केना हेतै, राम माय केना हेतै, ओतबी टा हमर जिन्दगीके मकसद छै। सब गोटा कहै छथिन जे मानि लिअ मिथिलाके विकास एना हेतै, मिथिलाके विकास ओना हेतै, तऽ अहाँके एहिके पीछा की मैनिफेस्टो, अहाँ की रणनीति तैयार केने छियै जे मिथिलाके विकास हम एहिने एहि तरह, जेना मानि लिअ कोनो भी काज होइ छै, जेना एकटा एखन यज्ञे भऽ रहल छै तऽ यज्ञके पहिने 15 दिनसँ विचार होइ छै जे हम एहि प्रकारसँ व्यवस्था करबै, एना महात्मा जी हेथिन, सभटा चीजके व्यवस्था करै छी। तऽ तेनाही अहाँ जे ई कहलियै, अहाँके जे उद्देश्य यऽ जे मिथिलाके हम विकास करबै, तऽ कै प्रकारसँ अहाँ चाहै छियै, ओकर की रणनीति अहाँके नजरिसँ ओकरा कै हिसाबसँ कयल जाय जे मिथिलाके विकास हेतै? हमर एकेटा उद्देश्य अछि जे मिथिला विकासके रास्तापर चलै, आ विकासके रास्तापर तखने चलथिन जहन ओ प्रेम उत्पन्न करथिन। ई जानकी भवन एहि उद्देश्यसँ बनायल गेलै हँ जे सीता मैयाके भूमि छथिन, लेकिन मिथिलावासी एहि चीजके बुझऽ नहि चाहै छथिन। तऽ हमर एकेटा लास्ट उद्देश्य एकेटा अछि जे मिथिला परिवर्तन करथि आओर विकासके रास्तापर चलथिन। ओहि विकासके लेल सबसँ पहिले हुनका प्रेम अपना अन्दर वासना करऽ पड़तनि आओर रामके धुनमे आबऽ पड़तनि, तखने टा मिथिलाके विकास हेतनि। तहन जानकी मैया जहन खुश हेथिन तखने टा एहिमे परिवर्तन। हर मिथिलावासीसँ अनुरोध करै छियनि जे कार्यक्रममे जुड़त आओर प्रेमके भाष प्रेमके सँ जुड़िकऽ राम माय कऽ देथुन। जानकी भवनके नामपर सीता मैयाके लेल हम हर चीज हिनका सबके साथमे चलिकऽ करऽ चाहै छियनि। आइ देखै छियनि अपन भाय भायमे लड़ै छथिन, किया? तऽ प्रेम नहि छै। ओहि उत्पन्न करैके लेल राम my करऽ पड़तनि। जो राम के नहीं है वो कभी किसी काम के नहीं है। एकटा एहि बीचमे हमरा मोनमे प्रश्न आबि गेल। अहाँ कहलियै मिथिलाके विकासके लेल, लेकिन मिथिलाके विकासमे सबसँ बड़का जे रुकावट छै से रोजगार होइ छै। एहि दुआरे देखियौ, जाहि घरमे आदमी रहै छै ओहि घरके विकास होइ छै, जाहि घरमे आदमी नहि रहै छै ओ वीरान भऽ जाइ छै, जङ्गल लागि जाइ छै। अहाँ गौर कऽ कऽ देखबै जे अहाँ अगर मानि लिअ एहि घरमे छियै, अहाँ गाँवमे रहै छियै, एहि घरमे रहै छियै तऽ अहाँ साफ कऽ कऽ रखबै, आ वएह अगर घरमे नहि रहबै तऽ ओहिमे घास भऽ जाइ छै, जङ्गल लागि जाइ छै। तऽ मिथिलाके विकासके सबसँ बड़का जे रुकावट छै ने से मिथिलामे रोजगार छै। चूँकि आदमी मिथिलामे रुकि नहि पाबै छथिन, मिथिलामे रुकबे नहि करथिन तऽ मिथिलाके विकास केना हेतै? सब आदमी देखै छियै जे गुजरात तऽ सूरत तऽ मुम्बइ तऽ दिल्ली मजदूरी करै लए तऽ ई करै लए ओ करै लए सब गोटा गाँवसँ बाहर निकलि जाइ छथिन। तऽ मुख्य उद्देश्य, मुख्य जे रुकावट छै तकरा अहाँ सब जे छै से कई प्रकारसँ चाहै छी जे ओकरा खतम करी ताकि सब आदमी मिथिलामे रुकथि, तखने मिथिलाके विकास हेतै। तऽ एहिपर मे अहाँ सबके की प्रयास यऽ? एहिपर हमर इएह प्रयास अछि, जो मिथिलावासी तन मन धनसँ प्रेम उत्पन्न करथिन आ हमरा जानकी भवनसँ जुड़थिन तऽ हम बिजनेसके रास्तापर हुनका सबके लऽ कऽ जेबनि। लेकिन सबसँ पहिले ओ अपना बड़काके आशीर्वाद लेथिन, बड़े बुजुर्गके आशीर्वाद लेथिन, संत महात्माके लेथिन, राममय हेथिन, तऽ प्रेम हुनका आत्मासँ जरूर निकलतनि, तखन जाकऽ मिथिलाके विकास हैत। ओना तऽ हम किछु भी करबै तऽ प्रेम नहि हेतै तऽ विकासके रास्तापर अहाँ सब नहि चलि जाइ छियै। रोजगार लैके लेल हम पूरा तरहसँ हमर सक्षम अछि जे हम बिजनेस मिथिलामे लाई, लेकिन प्रेम जा तक नहि हेतै तऽ हम आदर सत्कार करै छियनि मिथिलावासीके जे प्रेमके आत्मासँ निकालथुन, रामसँ जुड़थुन तऽ सीता मैया जरूर आशीर्वाद देथिन, तऽ मिथिलामे विकासके रास्ता जरूर हेतै। ई हमर आत्मविश्वास छै। बहुत नीक। एखन हमरा सबके कहलथि यऽ जे विकाससँ पहिने एकटा चीज चाही, जे चाही प्रेम। एकटा भाय दोसर भायके दुश्मन बनल छै, तखन हम अहाँ मिथिलाके विकास कोना करबै? एकटा घरके आदमी दोसर घरके आदमीके दुश्मन बनल छथिन, तखन विकास केना करबै? एकटा समाज जे समाजमे एक दोसर, एक समय छलैए जे कन्धासँ कन्धा मिला कऽ सब काज होइ छलैए। गाँवके भोज सब गोटाके याद हैत, तमाम दर्शकके याद हैत, कहियो हलुआइ नहि राखऽ पड़ै छलै। आइके एहन छै जे बिना हलुआइके भोज नहि भऽ सकै छै। प्रेमके एतऽ अभाव भेलै। सबसँ पहिने कोनो भी काजमे प्रेम चाही। जाधरि प्रेम नहि आयत ताधरि किछु नहि भऽ सकैए। बहुत सुन्दर एखन कहलथि यऽ जे भाय भायमे दुश्मन बनल छै तऽ विकास केना हेतै? एक दोसरके पाछू आदमी जे दुश्मन बनल रहतै, एक दोसरके प्रति प्रेम अगर नहि रहतै तऽ विकास केना हेतै? सबसँ पहिने अपना मोनमे प्रेम आनी। आओर माँ जानकीके धरती छी, आइ पूरा संसार जे रामजीके पूजा कऽ कऽ मनाबै छथि, हम अहाँ मिथिलावासीके ई सौभाग्य यऽ जे गाइरो पढ़ि देबै तऽ रामजीके ओतबे प्रसन्नता हेतनि जतेक आदमी तपस्या कऽ कऽ पूजा कऽ कऽ हुनका खुश करै छथि। आओर हमसभ गाइरो पढ़बनि ने तऽ भगवान खुशी हेथिन। किया तऽ जानकी हमर सबके बहिन छथि आओर प्रभु श्री राम हमर सबके पाहुन। ओहि धरतीसँ हम अहाँ आबै छी आ ओहि जगहपर मे यदि प्रेम खतम भऽ जेतै, जकर मुख्य आधार प्रेम छियै, आ ओहि जगहके अगर प्रेम खतम भऽ जेतै तहन बचतै की? ताहि दुआरे सबसँ पहिने अहाँ सबसँ आग्रह करब जे एक दोसरके प्रति प्रेम उत्पन्न करी। जा धरि प्रेम नहि उत्पन्न हैत ता धरि दुनिआँके सब किछु एक तरफ आओर प्रेम एक तरफ राखि दियौ ने तऽ ओहि प्रेमके मूल्य नहि चुका सकैए। दुनिआँके कोनो भी वस्तु ओहि प्रेमके मूल्य नहि चुका सकैए। इएह बातक सङ्ग ई मिथिला भवनके निर्माण भेलैए आओर उद्देश्य इएह छै मिथिलाके विकास। मिथिलाके विकास केना हेतै सब आदमी सब तरीकासँ कहै छथिन, लेकिन उद्देश्य सीढ़ी कनि टेढ़ टूर सेहो अछि, लेकिन उद्देश्य एकेटा रहै छै, मंजिलपर चढ़बाक। सब आदमीके रास्ता बहुतो संस्था चलि रहल छै, मिथिला मिथिला विकास मंच, मिथिला विकास एना ओना बहुत रास चलि रहल छै, लेकिन सब गोटाके उद्देश्य एकेटा छै, मिथिलाके विकास। ताहि दुआरे हम इएह चाहब सब गोटेसँ जे सब गोटा कदमसँ कदम मिलाबी, अपन अपन विचार एक दोसरके बीच राखी, सब आदमी इएह प्रयास करी जे मिथिलाके पहिने एक दोसरमे प्रेम आनी। जा धरि प्रेम नहि आयत ता धरि एक दोसरके बात नहि सुनबै, जा धरि एक दोसरके बात नहि सुनबै ता धरि एक दोसरके विचार नहि हेतै, विचार जाबत नहि हेतै ताबत आगू कोनो काजके जे छै से नींव नहि रखेतै, नींव नहि रखेतै तऽ ओहिठमा विकास नहि हेतै। तऽ पहिने प्रेम आनी, तकर बाद एक दोसर सङ्ग बैसी, बात करी, ओहि बातके बीचमे एकटा रास्ता निकलतै, ओहि रास्तासँ मिथिलाके विकास हेतै। इएहके सङ्ग जय मिथिला, जय माँ जानकी, जय हिन्द।